करे छ बजह ने दे त सुनबै तब ने हम एबै। दुकाने पर छियै या ने रो? दुकाने पर छ? हां। से कहलियै एठना ई कथी छियै? दिया हम त कह देलियै नै ना। नै। ए दुकाने पर छ त ठीके छै। दैया हां अथी एलै या की? कथी? गहकी आबै छै की? हां त एतै न त। दैया हां दुलारी हां बाबा कहै छल तरकारी नै छै कुछो त कोबी तोबी लाबलह की? लाबलियै कोबी। लाबलह कहाँ देखिए एक रति केहन छै फूल सब। ई हैया से हाँ कोबी नमहरे नमहरे छ। हाँ त एहिमे घाटा लगतै ने, नमहरका मे त बेसी तौल दै छै लोग। नै बेसी तौले छै, जतनी लेतै ततनी ने देबै। नै ठीके छै। अथी लाबलह कथी? अलहू तलहू लाबलह? नै अलहू नै लाबने छी। नै लाबलह? नै। ठीके छै। चाह ताह बला भात छलै आयल रहै गहिकी की? हाँ आयल रहै की। अच्छा ठीके छै। त लए त कनियो बेचलह तेचलह की? हाँ बेचलियै ने त बेचते छियै दोकान एक ठीके छै। बाप रे बाप तते कहै छै जे खसि पड़लहुँ आबै छलियै ने। नीक नहि लगैत रहैया हमरा घरमे। जाइ छियै ने एहिठिना कनि तोहर गप जे सुनैत रहै छियौ ने फूल चोभी जकाँ चुन चुन उठैत रहै छै, हमरा बड्ड नीक लगै। आब तऽ एकेटा तऽ लौल से छै हमरा आ एकेटा तोही तऽ हमरा छी बेटी। आब हमरा तऽ कनि सेहनतो होइत रहैया तऽ ओहि दुआरे एलियै। सएह कहै छी बाबू। हाँ ओहिठिना बैसलह या? हाँ गिर पड़बा मंगनी में तोरा एहि पर तऽ गिर पड़बो। ए गिर तब हमरा कतऽ के देबी? गिर सुता चल ओठा बैठ जा। ओना परोछ तू छै ना चाय ता बनबै छै ना। हां कुत्ता तुता छै मंगनी में। परोछ में के जे दए देबही तऽ वएह छौ जे हमरा अथी ने खा जा। नै खेतै कुछो ना, चल ना। ओना के दए देबही? नै नै चल ना ओठा बैठिया अथी बनल छै ना। हां एहि पर बैठबो रह ना देखो दे ऊंच गहरी छौ मुलका दे आगे। रह ना कनि एक रत्ती नहि आबै छौ ने तऽ नीको नहि लगैत रहै। एहिना के कते ने बजरा गेलौ अथी गे। ले ठीके छौ ले एहिटा रहबो। हां नै कोदी दूध राखल छै बुझलै ना? हां। दे लाठी राख देखै कुत्ता तुत्ता ना आबै बुझला? हम कुत्ता तुत्ता नै से तऽ हम देखैत रहै छियौ। ठीके छौ देखैत रहियो बुझला? हां देखै लए तऽ आँखे देखतौ, हम तऽ नहि देखबो। तऽ लिअ। ले ठीके छै। सुनलियै बड़ी भारी दोकान केलकै हँ, बियाह ने कए लेलकै। आ प्रेम तऽ सबसँ पहिले हमरेसँ करै छलै, हमरेसँ कहै छलै बियाह करबै। ओकर सूरदास बाप रहै, ओहि बापके वजहसँ बियाह कए लेलकै, बियाह ने कए लेलकै। लेकिन प्रेम तऽ हमरेसँ करै छलै, बापके वजहसँ आब की करतै, बेबसमे जा करके बियाह कए। लेकिन हमरा मान पान होइते यऽ, हमर जे इज्जत सामान जे छै से हमरा ओहिमे कमी नहि रहै छै। बियाह केलक तऽ केलक, हमरा कोनो कोनो कमी करै छै कोनो चीजमे? देखै छियै ओकर खड़ूस बाप छै कि केना की रहबो करै छै सूरदास पर। ओ कहै छै ने केकर नाम भाँज, सएह भाँज। हेलो केना छै समाचार? ठीके छै। केना समाचार? कखनी एलियै? ठीक छै बुझलियै, ई आबिते छियै हमहूँ यहाँके बुढ़बे दुआरे हम जा करके एहिठिना रुकि गेलियै। कहलियै आब केना की छै, लेकिन चलू ओ तऽ सूरदास छियै तऽ ओकर कोन बात। सुझै छै शरीर खाली सुनै छै मात्र। तब दोकान तोकान केलियै तऽ ओहिमे पैसो तैसो लगानी केलियै तऽ हमहूँ सम्हारि देलहुँ तऽ बढ़िआँसँ चलबै छियै। आओर चलैए दोकान तोकान? हँ चलै छै की। लेकिन यहाँ बगैर हमरा नींद नहि छै। हमरा छोड़िके यहाँ विवाह केना कए लेलियै वएह बड़ी आश्चर्य लगैए। अहाँ सोचना केबे ने केलकै, माय बाप करि देलकै मजबूर, बियाह कए लेलियै, की करबै। चलू खैर बात करबो केलियै तऽ नहि कोनो दिक्कत यऽ। यहाँ बापके तऽ कोनो चीजके दिक्कत दै छै? नहि नहि नहि, यहाँ बापके तऽ ओना बेटा नहिए छै, एकटा असगरे बेटी छियै। यहाँ एहिठिना रहै छियै घरे पर, तब सब दिना बुझियौ हमरे छी। या बुझ ना। हाँ ओहिना या दैया दोकान में मौध के खोता बड़ी डबलगर छौ, भान भान उठै छौ। कहाँ छै मौध के मधुमाछी खोता? भान भान के आवाज हमरा मुलका आबै छै। तोरा ओहिना आबै छै? आबै छै। या देना। बना आबै छै आबै दे आबै छै बना ये बैसू बैठे ला हम नहीं आयल छी बैसू न ताव त हमरा पहिले एक चुमा दे लिया ना मन चटपट चटपट करैत रही दैया आगे चबहर चबहर की न उठै छौ कहाँ उठे था तोर के जानो तो बैठियो नहीं सुनलिए भाई त चबहर चबहर बिलाई नै छै दूध न पी ए छोटको छोटको बात में बुढ़वा यहाँ के चलि आबी हुतरैत हुतरैत के जे आँखि न कान आ 20 दिन दोकान से भाँज करी ई बुढ़वा जे बाप रे बड़ी पर ना पैसा देलियो ना ओहि लाठी से आनलिए हाँ तो भने लाबलिए 2 टका कमेबै त और हमरो न बढ़िया छै चलो न दोकान बढ़िया से चलो ए मसूर लगबे केले आ ताब घींच लगलो ने दया हां बाबू देखै छियै गिल हो ना बैठल रह ना केना आदमी छै ई बुढ़वा केन गेलिए आन ठेगाने झटा मारत रहे काना छै बहिरो रहतियै त नहि होतियै वएह त बात छै सुनतियै नहि ने त ई चोहे चोहे चुमा तुमा लै छै भरि सब सुनि जाइ छै हां वएह बात छै आकि दौड़ले भेज ए ई काना आइया कि केना ई नाटक ने केना ई बात भेल चोट लगा देलक आदमी केन गेलो की कहै छै ई नौटंकी करै छै भाई सब ई अनुभवे अंदाज करै छै पता नहीं केन गेलो केना करा की जे नहि बाजै छी एक जगह ना बड़ी खराब छै बस बुढ़वा नहीं रहल ले ने शकरकंद ले शकरकंद क्या देलकै बियाह गमलकै कि बियाह कए देबै रमखेलना से छुटी रमखेलना के जाल में जे फसलै उ नहि निकलल एक दिन आ दिया हां बाबू से आ कहै छौ घर के ढका तका लगल छौ की एना के देला यो सएह कहै छियै ओ तो पैसा ना सएह कहलियौ अगे ई की न छियौ जेना बुझा पड़ै छौ हमरा अथी छै अथी छै ओ की न ठेकै छौ ई की छियौ कथी का के छै ई की न देखै छियौ हमरा कथी न छियौ ई का के दत अथी छै रह न देखै छियै अगरती रह त ओ तो पैसा ना घर के देखा दे अगरती हमरा घर बड़ भारी लगै छौ कथी न छियौ कथी देखै छौ सामान गिरे छै सटा हो सामान नहीं गिरे छौ ई देखै छौ मठौत भरि से कता भूर छै मठौत में की कथी का हां उ छड़ा लो काल के आय उ छड़ा लो काल के जा कहै छौ ले ले जा बसिया मुंह बूढ़ छै बूढ़ के छोड़ छाड़ अल्लाह ना अगरती कते क्या क्या करे बुझलिए ना भरि सारा मूड खत्म क्या के राखि दै छै सुन के जी जरा अहाँ चलि जाओ घर बुझलिए जे बाप का ना खटर खटर साँझ करे भऽ जेबै हम शाम आए घरे पे ठीक है ठीक है चलो दया दया गे हां बाबू हे तेरी भला बने त कहै छौ हम सबटा दूध कुत्ता पीने जाइ छौ कहाँ पे कुत्ता है चबहर चबहर उठै छौ एतेक भोरे से दूध चावल छै मुलका मोटगर छाली भए गेल हेतै कहै छौ ने हम सबटा दूध कुत्ता पी गेलौ कि की केलकौ नहि केलकौ चुप जाओ पैसा ना हो रह न देखै छौ एकरती कुत्ता ने सबटा पी जाओ कोना गेलो नहि गेलो हे हम तो जा बसिया आय सबटा दूध कुत्ता पी गेलो आ छाली देखी त छौ कि मोटका खा गेलो अगे आधे जीव जे मारै छलै चबाय चबाय से हमरा कान में त धक्का धक्का के उठै छलै करबै की देखिया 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 गिरौ न सम्हारि के चल बस रह रह लागि गेल हमरा पर तू बाप रे बाप बूढ़ सूढ़ लोग के एना के जे ठेल देबही सबटा मार छल अथी दूध जे छलो सबटा दूध के छाली हम कहै छौ खा गेलो तू देखी तऽ नीक से देखी तू तऽ देखला ना तोरा अगर बहिन बनलिए ना आइ तऽ आँखि ओते तेज से दौड़ै छौ हमर कनि कनि के एक रति झलक तलक देखै छियै आ देखलियै लगलै तऽ हमरा कुत्ता छलै भरि से आब देख खा गेलो कि रहलो छबे कल से जा ए, चल जेबो हां जा चल हमरा जाल है तऽ गड़बड़ा ने जाइए चल जेबो हम घरे हां जा ले जा तोरा पे देख खेला में चल जा चल जेबो जा चल ले जाइ छी चल जा ले दिया तऽ जाइ छौ हां नी सब दिया करने गाड़ी तार ठोकर तो ले जा अच्छा रह तऽ की करबी। आ दोकानमे छलियै तऽ दू तीन रङ्गके आवाजो सुनै छलियै आ जाइ छियै तऽ आब केना करू दैया गे अदर लगे मरलियो गे कथी ने छियो सखुआ रह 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 लटक गेलियो गे। उठो ना, ओ तो भारी छ हमरा, उठबो करतै। ओकरा कहते जन नीक साल राम छलै ना। गे दैया, आबै छै एहि जे छलियो तऽ कुत्तो पियै छलो, छाली खेने जाइ छलो, बचा देलियो। हाँ, मौत ले, भन भन ले, करै छलो। हमरा चुप हो जा, दिमाग खराब कए के छोड़ देलकै। मन नहि छै हमरा एहिठाम आब रहै के, मन चलि जाय कतऽ से कतऽ। न सब सेब किछु के भंग कए के छोड़ि दै छै। आब कए गेलै, की करबै नहि करबै। आब जो ओहो जियल रहै राम खेलना, ओहो चलि गेलै। नमस्कार। नमस्कार। हम राम खेलन। ई वीडियो हमसब बनेलहुँ हँ मनोरञ्जन खातिर बनेलहुँ। मनोरञ्जन होइ छै ने, मनोरञ्जनके लेल मात्रे बनेलहुँ। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब, आओर जा तक कमेंट नहि लिखबै तब तक हमसब केना बुझबै या हमर दर्शक सब देखै छै हमरा सबके प्रोग्राम नीक होइ छै कि खराब होइ छै, सुधार करऽ पड़तै, ओहि हिसाबसँ सुधार करबै। दोसर कोनो बातके अनखा नहि राखबै एहिमे। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।